कहै छै नहि हमे रहबो एहि पलंग पर, एहि घर में हम रहबै। ई भाय अहाँ के आ ई भाबो आँय? ए, मुंह संभाल के बाजू। ए, रुको, हम एकरा समझाबै मुंह संभाल के बाजू। मुँह संभाल के बाजे। अहाँ बैठू बहुत इधर। खराब बात भऽ जाए। ए, रे कथी के हंगामा खून करै छै? खराब हो जात, खून। ए, हमर बात सुन ना। खून खराबा छोड़ कऽ ले देब। कऽ ले तू सब खून खराबा। हाय बाबू, तू ही घर में झगड़ा लड़बै छा तू हम कत के लगबै छी? छोड़ नहि सकै छी। बाबू। देखी देखी देखी। वाह, ए, कता छी अहाँ? कता छी? बाबू के कोना धक्का दऽ देली? ए, बाबू के हम धक्का दै छियै? टटीबा मुड़ी माचरा आँय, सबके हम सेवा मार ले सब हमरा मिलके, सब मार ले ना, मार दे हमरा। ओ बुढ़बा, तू चुप रहबा। ए, किया ने फैसला करै ए, छथिन? ए, की करना है? जी के की करना है से पर पर की फैसला करना है? की करना? की करना? की करना? तब की बता। करना? की करना? की करना? तब ए, तोरा बाप घर के में लाश गिर जाता है। हाँ, तोरा से कम है, तोरा से कम है। से कौन ना? हाँ, तोरा देह में खून, हमरा देह में पानी रे। हाँ, कथी बुझाया? कथी बुझाया? कथी बुझायो? तोरा कथी बुझायो? तोरा कथी बुझायो? तोरा कथी बुझायो? हाँ, से बता। तोरा कथी बुझायो? हमरे खा के, हमरे भैंस के झगड़ा पर इधर आ, इधर आ। आ, तू हट जा बाबू, हट जा। छोड़ हमरा। हाँ, काट देबो, काट। जाइ छियै गाँव के समाज सबके बजबै लए, 5 गोरा आदमी के बजबै छियै आ तकर बाद तोरा फैसला करबा दै छियौ, रुक। खून गिरा देबै हम घर में। तोरा हम छोड़ देबो चुप रे। रहू अहाँ, चुप तोरा से रहू। कम, तोरा से कम रे रे। खून गिरा दै छै। जिंदगी भर कमा के खिलैलियौ, जिंदगी भर। के मोटा जे चढ़ गेलै, मोटा छाड़ देबो। रे चार के ना रे रे रे, से आके कमाई खा रे, हमर कमाई खाए, हमर छाड़ देबो। की भेलौ रे? हमर कमाई खाए है, से आके कमाई के मोटे ते नहीं देखी। भिखारी के घर के रहल, भिखारी के घर तो हमर तो भिखमंगा घर के है। हाँ। आय भिखमंगा घर के। ओ राजा महाराजा के। भाई रे है रे, बना के हम रखने छियै राजा महाराजा के रानी। कहल के केनु से हाथ पर भिखमंगा के बेटी हाँ। आयल हना त आ के आय आया घर में आया, हम के हमर सार में कर देलक, एकर माना बना के। आउ देखियौ हमरा दुनू बेटा के, हमरा दुनू बेटा के करतूत देखियौ। खून बहा देबै हम। अपने में तोरा छोड़ देबो। लाश गिरा देबै। तोरा हम करा देबो। शांत रह, शांत रह। कनि निर्णय कऽ दियौ अहाँ सब। कऽ दे बात की भेलै से पहिले हमर बुझब तब ने। अहाँ आरके हम बचा के ने हम जमीन जथा बटबे लियै। हँ, बात सही कहलहुँ। आ से नहि बात मदर करे, दुनू आ दुनू आपस में झगड़ा झांटी केने रहे। हमर कन्या नहीं करे है भैया, हमर कन्या झगड़ा नहीं करे है। तोहर ई कन्या जे बात है, सत पर। ई जे है कल ई झगड़ा कन्या के है, झगड़ा। शांत रहबाक कोशिश करू, शांत रहू। चुप रह के ना तू सब। आ चुप हो अहाँ, चुप हो अहाँ सब। ए चुनालाल बाबू, एम्हर आउ। समाज बाबू, हाँ। हमर ससुर बंटवारा कइलके। हाँ। ई घर अंगना हमरा हिस्सा में दऽ देलके। हाँ, बात आ बराबर। बथान पर के हमरा देवर के देलके दियादनी के हिस्सा, आ से चकटवा हमार देवर नहीं माने छै, कहै छै ई घर में रहबो। बताओ भैया। बंटवारा काल में हम रही, अहाँ के जे घर देलक चढ़क ना। ताहि के बदला में तोरा 5 धूर जमीन भेटलौ है। हाँ। कथी? 5 धूर बेसी जमीन भेटलौ है। हम आर आयल छलियै, एतऽ पंचायती भेलै, केलियै, सब चीज कऽ देलियौ। 5 धूर ज्यादा तोरा जमीन भेटलौ आ 5 धूर के बदला हिनका घर भेटलै। हाँ। पीछा में कोनो फैसला ओहि बात के नहीं मानो हम। तो कथी ला ससुराल में छला, ओकरे छला ससुर के दारा मुफ्त के तोरे किया छला। ने फोन केला? कथी ला? तू किया ने हमरा फोन हम केला? कथी ला करियौ रे? हम कथी ला हमरा करियौ के ना तोरा? तू सब कथी? कोई सब बाबू आयल हो फैसला करते। हाँ। हे, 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 बाप पे हाथ देबी रे। बाप पे हाथ देबी। तोरा मुंह फोड़ देबो। मुंह फोड़ देबो, बाप पे हाथ देबी रे। तोरा मुंह फोड़ देबो। आ ना। आब हमरा चुनालाल बाबू बजेलहुँ, एतऽ हमर मारि खाइ लए देख नहि लेलियै। हमरा की कहै छी अहाँ सब आय? ई सब तऽ हम बाजै छी तऽ हमरे ठोटी दाबै एकर। यौ समाज नहि हैत। जिंदा जिंदगी जे सब बाप मारल जनम चाहै। देलकै तै बाप के कंठ पकड़ के उठा लै छै, देखियौ। अभी नहि ससुर के पटकै ई छथिन। फैसला अखनी करू तब मानब हम। कुछो नहीं तो नहीं होतै, फैसला फैसला के भऽ गेल हय। चुप रहू। फैसला हेतै, बैठे जाउ, बैठे जाउ, बैठो। कनि समझा दियौ बैठो हमरा जाउ बेटा अहाँ सबके। सब, बैठो। यहाँ नहीं बैठू, बैठू दूरा पर। चलू, दूरे पर बैसै छी। चलू। चलू चलू, आउ। चलू। अहाँ सब कहै छी अपने मरि हाँ, बैठू, लड़ि कटि बैठू, कऽ मरै लए तैयार छी। रे एकरा एनिया, ए, एकरा रे। एनिया। ए बैठू। आब कनि अहाँ सब निर्णय आब करियौ। निर्णय कऽ दै छी, एकाएकी करियौ अहाँ बाजब सब। ई नहि, सब अपने में लड़ब। अच्छा बाजब, तोरा की दिक्कत छौ? अस्थिर सँ। भैया देखक, हाँ, हमर बाबू ई छौड़ा गेल छलै ससुराल, 1 साल से ससुराल में रहे है, एको बार ने खोज पिछाड़ के हमर बाप केना है केना नहीं, एको बार ने कनिया लऽ के रहे है। अच्छा ढोराई भैया, है ना? तू बाजह, ई सुना सच भैया। बाजि रहल छथिन। भैया हम एकरा फोन केलिए, ई कहलकै कि हम नहीं एबा, है ना, हम ससुराल में रहबा। मतलब चल ठीक है, हमर बाबू के कहलिए सब बात, बाबू कहलकै ठीक हो, तोरा बतवा तोरे सामने केलकै साहब बंटवारा। हम रहबे करी, केलकै रहबे साहब, करी, हम रही ने। केलकै एकरा जमीन 5 कट्ठा के 5 धूर दादा, है ना, ई कनिको घर हमरा देलक बाबू रहे। हाँ, ए। ई कमा के हम जमीन और ले ली हन, हम कमा के ले ली हन। कमा के ले। आब तोरा तो की- बथान वाला हम लिए आ तू नहीं। झलकल घर तू ल ना। नहीं, झल- अरे हम पहिले अपन हमर कमाई बात के सुनू झल ने। गेल छी, हम अपन कमाई के। ओना नहि भेल रहै। रिक्शा चला के, ए, रिक्शा सुनू। चला के रे। अहाँके बाबू तकलीफ सुनथिन। हाँ। एगो बच्चा छोट गो रहै आ ओतने गो छोट के ने 2 गो लकड़ी तोड़ के देलखिन तऽ आंगुर जे छै से गिरेलकै, तऽ बथान वाला हिनकर नाम के जे आंगुर रहै से ओ लकड़ी गिरलै ओहि बथान वाला में आ हमरा हिस्सा में ई गिरलै। देखियौ। अगर हमरा हिस्सा में पड़ते रहे तैयो हम खुशी खुशी से बथान पर रहती रहे। अच्छा ई बात हिनका नहीं रह जाइ छै साथी बात। अच्छा, बजै जाइ छी, आब लट लट हमरा हमरा नहि सीखै ए, ए, हमरा। सुनू, अच्छा कहू अहाँके की तकलीफ भऽ रहल है एहि बंटवारा से? कोनो तकलीफ अछि? कथी? कोनो तकलीफ जे हम आर बाँटि कऽ गेलियै, चुना बाबू बजेलनि, हम बाजही बाँटि ने रौ। गेलियै, चुनालाल बाबू, हाँ, पुछियौ। ओहिमे की तकलीफ है से बाजू। जे मकान पहले से बनल है, बाबूजी अपना हाथ से बनेने छथुन, बुझलियै? हाँ। ओहि मकान में दुनू प्राणी राज भोग लेलकै। अब हम नवका नवकी दुनू प्राणी जे एलियै हन, अब ओहि घर में राज हम सब भोगबै। हाँ, हाँ, ई में पैसा हम कमा के रिक्शा चला चला के हम सब चीज खरीद लिए, बाबू तो खाली जोर लगी बेलकै। हाँ। अच्छे ससुराल में एक एक बार देखे ला रे। फिरिया में वहां पर था। हाँ। नहीं रे भाई, हाँ। भाई भैंसी चलाता था, तब खाता था। बोला, चरबै बोला, छलियै। ससुर के भैंसी चरा के, बोलो। भैंसी चरबै छलियै तऽ ससुर के सार के कि एतऽ चरबै छलियै बाप के? आँय? ससुर जी हमको जिम्मेवारी दिया हुआ है कि ससुराल के जितने राज पाट है नमहन जी आप संभालिए। हाँ, तऽ ओ जे दे चरवा तार दिया ससुर के, जुठा खाया ससुर के, जो ना किया है यहाँ पर। ए, जो ना, देख ले ससुरे बने, के देख ले कहबै बुढ़ा घर के। लिख दे अरे अहाँके। हमरो तऽ बात सुनू रे ससुर हमर रुपया वाला पैसा तो ना भीख मांगा ससुर नहीं है।